बैठलियै। लेकिन सबटा माये पर में छोड़ि देबै से नहि, बेटो के किछु फर्ज बनैत छै। बड़ा सुंदर एकटा शायर छथिन, ओ लिखलखिन हिंदी में कि सारी रियासत की है लेकिन जनवरी अच्छी लगी, बच्चों को जैसे जलती हुई फुलझड़ी अच्छी लगी, सब लोग रो रहे थे तो मैं भी रोने लगा, वरना मुझे भी बेटी की रुखसती अच्छी लगी। तेरे दामन में सितारे हैं तो होंगे फलक, तेरे दामन में सितारे हैं तो होंगे फलक, मुझे तो मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी, मुझे मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी। एक बार मैं के नाम पर जोर से थपड़ी बजवा के चाही। हम बेटा के 5 प्रकार बटने छियै, 5 प्रकार ध्यान राखब। गूगल पर सर्च कऽ लेब, यूट्यूब पर सर्च कऽ लेब, नहि भेटत। सुनि लिअ, पाइ खर्चा केलहुँ हे, राधे के बजलियै तऽ सुनि लिअ। 5टा बेटा। पहिला बेटा शब्द पर ध्यान देब, बेटा। दोसर अंग्रेजी में सन, तेसर उर्दू में औलाद, चारिम हरियाणा में कहै छै लड़के, और पांचम पुत्र। ई 5टा प्रकार छै। बेटा शब्द पर ध्यान दे। बेटा जे my बाप के कोदारि कुल्हड़ के बेत छोड़ा के पीटे ओ बेटा। सन जे सन के रस्सी बांटि के बान्हि के my बाप के मारे ओ अंग्रेज भेलै सन। तकरा बाद तेसर औलाद, और लाद और लाद और लाद। बुढ़ापा में वएह पूछत हमरा ला तू की केलह, हाय रे औलाद। चारिम लड़के, हरियाणा में कहल जाइ छै लड़के। शब्द में देखियौ, शब्द के विन्यास करियौ। लड़के जे लड़ के लऽ लिया my बाप सँ ओ भेलै लड़के। और पुत्र तऽ श्रवण कुमार रहथिन जे आन्हर my बाप के चारू धाम घुमा देलखिन। जँ अहू में पुत्र बैसल छी तऽ अपना अपना माता पिता के लेल जोर से थपड़ी बजाउ। जी हमरा याद अबैया कि एकटा बेटा अपना बाप के लऽ के जाइत रहे वृद्धाश्रम में छोड़े लेल, बाप गट्टा धऽ लेलकै और बड़ा सुंदर ओहिठाम शेर कहलकै कि मैं सर छुपाने को कहाँ जाऊं, न तो मैं मौलवी न पुजारी हूं, मैं सर छुपाने को कहाँ जाऊं, न मैं मौलवी न पुजारी हूं, मुझे घर से मत निकाल बेटा, मैं तेरे बचपन का सवारी हूं, मैं तेरे बचपन का सवारी हूं। जहिया अहाँ धिया पुता रहै छी, कहै छियै बाबू घोड़ा बनियो, बाप चट चट ठहुनिया दऽ दै छै। लेकिन हाय रे बेटा, जखन ओ बाप बूढ़ होइत छै और दलान पर कोनो कुटुम अबै छै, बाप यदि ओहि घर में से पूछि देलकै बौआ के एलखुन यऽ, तऽ बेटा कहै छै तू चुपचाप रह ने, पड़ल रह ने, तू आब जाय वाला छ, तोरा कोन मतलब छ केओ एलै। हाय रे हाय। तऽ हम जे विन्यास केलियै 5टा, ई हकीकत छै जे आँखि से देखलियै यऽ से हम बजै छियै मंच पर। हम कोनो बनावटी गप लऽ कऽ नहि अबै छी। जँ बनावटी गप के करबै तऽ एकटा छौड़ा के अहिना पुछलियै जे रे बाबू कहाँ छौ, तऽ हमरा कहलकै कोन बाबू। हम कहलियै कएटा बाप छौ जे कोन बाबू पूछै छै। हमरा कहैया हमरा 5टा बाबू यऽ। हम कहलियै वाह, तब तऽ बुझाइया तोहर माता राम द्रौपदीए हेथुन। तऽ हमरा कहैया नहि, हमरा 5टा बाबू आ काका, हम ठीक कहै छी। हम कहलियै कोन कोन? कहलकै पहिल परम पिता परमेश्वर। ध्यान देबै, मजाक में सेहो किछु बात छै। पहिला परम पिता परमेश्वर। हम कहलियै दोसर तऽ निजी बाप। हम कहलियै रे निजी जमीन सुनने रे, निजी नौकरी सुनने, निजी बापो होइ छै? तऽ हाँ, जे हमरा जन्म देलकै यौ। हम कहलियै अच्छा ठीक। तेसर हमरा चढ़ दऽ कहै छै सरकारी बाप। हम कहलियै सरकारी बाप केहन होइ छै रे? तऽ किया कनिया के बाबू ससुर। हम कहलियै अच्छा ससुर भेलै सरकारी बाप। हम कहलियै चारिम तऽ कहलकै जे हमरा सबके स्कूल में मास्टर साहब पढ़ेलखिन गाय हमारी माता है, तऽ साँढ़ बापे ने भेलै मास्टर। हम कहलियै वाह रे वाह, ठीक बात। हम कहलियै पाँचम तऽ कहलकै मास्टर ओ तऽ भैया ओ तऽ काका अहूँ बुझै छियै। हम कहलियै कोन? तऽ जरूरत पड़ला पर लोग गधो के ने बाप कहै छै, तऽ 5टा बाप भेलै ने। जँ सही बात छै तऽ जोर से थपड़ी से समर्थन भेटबाक चाही जी।